हेलो, ए जन्मदिन हो तिम्रो? ए ल शुभकामना है, धेरै धेरै शुभकामना जन्मदिनको। किन रिसाएको? अहिले छैन नि त लेट भएको। अँ मैले राखेछु त गिफ्ट तिम्रो लागि, ठुलै गिफ्ट राखेछु, नरिसाउ न त। अँ के सानो, मलाई थाहा छ तिम्रो जन्मदिन छ आज, छैन लेट भएको त अहिले। झन् मैले तिम्रो लागि गिफ्ट लिएर बसिरहेको छु त, नरिसाउन। ल जन्मदिनको शुभकामना के तिमीलाई, ठुलै गिफ्ट ल्याएको छु के, नरिसाउन तिमी। ए कति करै छी रौ? तोरे तकी तकी त आइया बैठल छी, कतऽ गेल रहल भिनसर से तू? ए हम कतऽ गेल छलियै भिनसर से? चौक चौरा दिसन गेल छलियैगा, भिनसर से तकै छ कहाँ दुना। हाँ वो बात सब छोरा बाबू, कैंपस सब खुलि गेलै, हम काठमांडू पढ़े जइयो कि बहरे जइयो? कथी बाहर जेबही पढ़ै ले? रौ तू नेपाल में त पढ़े न सकै छ, अब बाहर जाइ छ पढ़ै ले। हाँ तोरो बात होय है नै, नेपाल में निमन त निमन पढ़ाइए नहीं होय है नै, तो बहरे जाए पड़ते ना। ये बाहर पढ़ जाइए। एकटा बात कहता, ओने हेड मास्टर के तू सब घेर के मोटरसाइकिल के गिरा देली रो, तो हेड मास्टर हमरा के कहे शुक्र मनावा कि ओकर मोटरसाइकिल मात्रे गिरले है, उ जे नहीं सुधरले ने तो मुंह कान फोड़ के कुप्पा बना देबे मुंह के। हमर डिस्टिंक्शन आवे वाला मार के फर्स्ट डिवीजन मात्रे देलकी हो। ये मुंह कुप्पा कर दै छी, एग्जाम ले तो पास त हेबे न केता, डिस्टिंक्शन कहाँ दिन आवे हो? बोली जे सुनै छी बोली। तोरे कहला से पास नहीं होए कहाँ दुन, वो बात सब छोरा। हमार साथी सब बाहर जाए है, 4-5 लाख रुपया के व्यवस्था कर दो हमरो। 4-5 लाख? तो 4-5 लाख के तोहर दिमागो होए के चाही ने रौ, 20-25 हजार के दिमाग हो, आ 4-5 लाख के पढ़ाई पढ़बी त धरबी कत हैं? तू बेसी बुझिस हो, 20-30 हजार के दिमाग है। 5 लाख रुपया कर देगा ओना कहबो तो 1 करोड़ के दिमाग है, देबो 1 करोड़ रुपया तू? कथी 1 करोड़ के दिमाग भ गेलो रौ? कत से पैसा तैसा लेली रौ? बेसी तू नहीं बुझ, कते के दिमाग ही से हमरा मालूम है। तोरा 1 करोड़ के दिमाग हो, हमरा तो नहीं बुझाई हो। 4-5 लाख रुपया के व्यवस्था कर, नहीं तो हेड सर के जे व्यवस्था भेलै से तोरो हो सकी। कथी हेड सर जका हमरा व्यवस्था करबी? बोली सुनो बोली, सब मोबाइल के दुनिया है, मोबाइल में गप कर कर संस्कार। हमरा हेड सर नहीं देबो पाई, जे मन से कह लिया देख के हमरा छू के त देखते कि हेड सर जका हमरा करबे जगह। घिउरो बढ़िया से फरलिए, एक दूगो लटकल है, एक दूगो बतिया है, दो ततने हैं। इस कते गर्मी लगी है। तेना है था पवनी तिहार के अवस्था करा है, हमरा नहीं बजाओ। वो तो लिखे लोग बहु के नहीं बोलते तो क्या पत्नी के बोलते हो? एमसीसी नहीं चाहिए, एमसीसी नहीं चाहिए, अमेरिका के शासन नहीं चलता, अमेरिका के शासन नहीं चलता। कथी के आंदोलन हो रहल है? चुनाव ना भई के? ये ताली तुलावे में ना लगबे हैं, दतलो काम ला लोग ना लगबे ते उन दिमाग कहीं के। हां हमरा ही दादा कौन नेता आवे है तू डाले सब नाला लगबे तू ना तो ना तब कहे कि मूर्खा बानी तन सब दिन के हुंडो रह गेल मूर्खबो रह गेल। ई सुन से मुर्दाबाद कही से ये तो था ने हो दोनों दोनों नेता तीतेल तो थिलानाथ तो क देल आ थिलानाथ क जिंदाबाद जिंदाबाद हो गेल आ वह नेता जे काम नहीं केल तो वह मुर्दाबाद मुर्दाबाद कर दे। माने बुझली वएह कोन दादा मुर्दाबाद अहीं जी का है नेपाल के जनता सब ले थलपतिया लगा दे दे दिल्ली के लोके के बला नहीं कर बुझली हम केला के लोकबे कोई मर जा जरो हमरा कोई मतलब नहीं है अहूं के तो वही मन लगी हब दे हमला कथी मन होए थेवा तू थेल दही हमरा तो मन होइया हेलीकॉप्टर बैठ लेती उलट लेती उलट लेती अच्छा तो हम उलही ने थकैती उरु न त उरु कमा के उरु बैठ के घर में बैठ के नहीं उड़ाई है कमा के उरु उरी नहीं हम हम दे उलही तावे त लोकते की हमला हैं केवल बाप के कमाए हम काहे देते हमला हमला कोई लोक देते खा हमने बाप के कमाए खा की तोर बाप के नहीं तो भगवान के कोनो गदल में लात ले आल नहीं कतो दया धर्म नहीं ले हैं तो भगवान आए कान देल के मुंह कान देल के एक त पाइख नहीं देल के हैं नहीं तो हम लोके थोड़ा तिथियाल बिल दी गई वह पाइख लगा हम उड़ेत लेती की लाज लगबे नहीं करी हेबो भर घर में सनिया बैठल ले काम काम करे में बजर खस बोल दे में हम मन करे उले के त काम करा करे हम उरु जिंदगी भर उरु सब दिन उरी वाला बात कर छी कि 5 बजे उठली कथि कइली फिर घरे चली बाहर में मन लगे बा किनको मन तो साफे काम करने लगे ना देह घून लागे तो काम करबे त ओइ चौक से ओइ चौक से दोस्त भाई चाय खाली पीत रहे छे कोनो काम सुझाए वाला कैसे काम थुदाए कि थुदाए थे बात थोर एकटा बात कह त कि बहुत दिन थे तू ये कोनो दिन तैलो ना नहिला पनि तोत कले थी गई की बात है गदया गदया गे मां गे मां गे हम तो नहरा बिसर गेली एक कोठी बा मनेरा केला करे याद रखने है हम नहरा जा यार या चोट करी कि नहीं करी अहाँ को मतलब होबो हम तो जानो नहरा नहीं हमला कथी मन में वन हमला कुछ वहाँ अथी नहीं वह बहुत दिन भ गेलै ने तोला एको रत्ती कोनो कतौ नहि लाते ठोंट बिताल खोद खपल नहीं ताहि दुआरे हम कहलियो आ भरि गाँवके लोकके नहि देखलियै बाबूके मुँह देखल दिना गेलै खूमते फोटो खींच खाइत कर आ खूमते फेसबुक पर थल मल करके आ तोला तऽ हम नहि देखलियो कोनो बात बिताल हैं आ बादमे लोग बाबूके लात लऽ कऽ मारलकै हाथ लऽ कऽ मारलकै दू लोटा पानि दौ या नहि दौ ओहि दिना कोई थल मल केलकै आ तीजमे गेलै कते आदमी नहिला आ देखी तोलतनोमे कते आदमी गेलै आ तोला कनि एको रत्ती होइए नहि जेना हम देखबे नहि केलियो ताहि दुआरे मातले ने तऽ हमला ये तो ताइलो आना नहीं अरे खेला वाला दूर खेला करा नहीं तन कभी हमरा भगल बेसी दिन गेला ताहि दुआरे तू जब बोलो आगा आगा हम बोल पछा पछा बोलो आब चाटा लागी फेरू ए हे उ तो थोथलायल दबाना के बात थलवा पथाली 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 वाली थोथलायल देवला दिमाग में धता ले बात भी ठेल दो अखन के थमई में अखन के टाइम में वही थोथलायल के नाम पे हे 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 थू बुझली ने हैं मंगनी मंगनी में तो हम थूक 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 खलता करवा देला मंगनी में थूक खलता करवा देला पथाली पथाली दही का कोढ़ी बाने तन हमर नैना के नाम बड़ थूक फेंके चखिन ता जहाँ जाबो ना आ पछाड़ दुख दुख गेल ना तो तोरा कोरे ओहे थूक चटबो हम याद रखिए चल पहले तुम्हारे आप तो चल नाम लोग के दिखा दे नहीं लोग के चीर देले ओहे थूक चटबेलु फिर से तो हमरो नाम नहीं ए दे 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 फिर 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 थुला के नाम लेके आ दहा तो थुला के नाम लेबी हमरा थूक पे के बोल दे थुला के नाम लेबी हमरा थूक पे के बोल दे हम ओइ थुला के नाम पर आ अपन थूको ने खलत करत आइ बात नहीं बोली दे थूक खलत क देलियो ते बुझी भगवान ने बोलो जे क देलियो आ ओइ थुला के नाम पर हम अपन थूको ने खलत। अच्छा देखै छी हम कई दिना ससुराल नहीं आइ छियै हम तो तै छी ना देखबे कलवा की ये दिन दमा देखते चला गा आ फिर हमरा तो देखते लावा बात नहीं बोली देखै छी हम कई दिन हम नहीं ससुराल हे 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 ये दिन देखते चला गा आबू तो हमरा देखते लावा हां हम देखे ने के केना का केना का केना हम थिथियाल जाइ छी आ दहा दहा दे तू तू थुता गा हम ने फिर हम मुंह में थूक थूक चला हम थूक कल से निकल जाइ छी पर थूक अब यार ना के के नहीं ला देखिया थुएलो थुएलो या थू खेल खलता भग खेल खेल खलता भग गेल तू हमला कुछ नहीं मतलब हो थिथियाल जाइ को दो ले नहीं तो फिर हम थूक खलता कर खलता कर दो तू तो हम थूक खलता कर दो खलता कर दो थू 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 कर ना दे दादा के नहीं पपड़ चला तो हमरो नाम नहीं कोढ़ी बारे तन सपना लगा तोरा कह धोखा चल नहीं है ना तो ताने की दशा कहियो तो हमरो नाम नहीं रुक कोढ़ी बारे तन नहरा पर थू थू कर छ हमर चा लागी मिर्की तोरा छुटी हो चल पहिले ना तब देखब छी हम दशा की कर छी हम कुत्ता के दशा करू तोरा कुत्ता के दशा के शासन नहीं चलता नहीं चलता अमेरिका के शासन नहीं चलता नहीं चलता नहीं चलता आईएमसीसी मुर्दाबाद मुर्दाबाद अमेरिका के शासन नहीं चाहिए नहीं चाहिए। अमेरिका के शासन नहीं चाही, नहीं चाही, नहीं चाही। अहाँ सब एहिठाम बैठू, हल्ला नहीं करू, शांत से हमर बात सुनू। एहि देश में एमसीसी लागू होबे जा रहल है से बात सुन रहल छी हम अहाँ सब। एहि देश के कहा चाहै छियै, एहि देश में बहुतो एहन कुत्ता है, बहुतो एहन कमीना है जे अपन देश के बेचऽ चाही है, अमेरिका के गुलाम बनऽ चाहै छै। अहाँ सब बुझै छी, अपन माँ छाती ठोकि के कहै छी, आँय सब सब एक नंबर के गधा है, मुदा हम नहीं छी। अमेरिका के शासन नहीं चाहिए, नहीं चाहिए, अमेरिका के नहीं। हाँ, ताहि द्वारा केंद्र सरकार के हम चैलेंज से देना चाहे छियै जे एमसीसी के विरोध नहीं उठाता है तो केंद्र से प्रदेश में, प्रदेश से नगर पालिका में और नगर पालिका से अपना गांव में घीच के लिए अभी सरकार के, लेकिन एमसीसी पारित नहीं हो देबै। अमेरिका के शासन नहीं चलता है, अमेरिका के शासन नहीं चलता है, नहीं चलता है, नहीं चलता है। हाँ, एक बात कहू रे, हम जय जन्म भूमि में जन्मल छी, जय ठाम बड़का भेल छी, वर्ल्ड के कोनो देश गुलाम बनल रहे न बनल रहे, मुदा नेपाल आइ तक कहियो केकरो गुलाम नहीं बनलै। हमर बाबा दादा बाऊ सब आज तक केकरो शान न सहलिया नेपाल में रह के। आइ आइ के दिन देखियो हमरा सबके की देखे पड़िया, की देखे पड़िया, गुलामी देख रहल छियै। ओकरा सबके जे करे पड़तै से करबै, मुदा एमसीसी लागू नहीं हो देबै। देश के सरकार अभी तक हमरा जोरे वार्ता करे नहीं अली। बबलू है, बबलू है, नेता जाएगा। ओ नेताजी कहली है अपने कौन नेता भेलिए? जुझारू नेता। अब जुझारू नेता, ईमानदारी। हाँ, जुझारू एवं ईमानदारी, ईमानदार नेता अपने सबके बीच में। अहाँ एमसीसी के बारे में की कह चाहे छी? एमसीसी अमेरिका, एमसीसी देखियो फिल्म में पायल कतलो खाते हैं नेता हम नहीं थी बुझलिए, खेला के बाद फेल ओकरा निकालू पड़ले, हम तो नहीं आता निकाल हमला ई एमसीसी होते जाने बुझली, मगर क्लियर बात। हां, एमसीसी एमसीसी कुछो एमसीसी अब है एमसीसी वास्तव में एमसीसी कथी है नहीं है थे हमला मालूम नहीं है, मगर ई एमसीसी है कथी जे दूध के दूध और पानी के दही होता है। क्लियर बात। तो हम सबसे पहले संबोधन करत आई थी, तै के बाद मत ले ए विषय में हम कुछ बात आदरणीय जन समुदाय अया के बुलबा थुलबा दल दुआन दिया पुता पलहल नहीं पलहल अनपढ़ गवाल मूर्ख तपात लगायत दानबल थोल क उपस्थित दिनदा थप गोलो के थोदे प्रणाम करत आई थी, हम थोदे प्रणाम करत आई थी। आदरणीय जन समुदाय एमसीसी के बारे में हमला जानकारी नहीं भेला के बावजूद हम बुझत आए थी कि पात होई के अवस्था में, मगर पात होई के अवस्था में हमला दल एक बेर कोई बालता नहीं के लगा, बहुत दुख लगा, छाती के भीतर में दुख लगला। तै के बावजूद हम कहता आए थे जन समुदाय थे देश में रहल बहुतो तोल गधा फता लुत्ता लवला थप देश में है, मगर हम नहीं थी, हम नहीं थी वन आके लगे जाला हम गधा, मगर हम गधा नहीं थी। क्लियर बात की कहता है हम थलकाल थे देश के नागरिक थे, हम की कहता है कि वास्तव में एमसीसी के बात वाला के बाद हमरा दिले हम नहीं करले चेतावनी दिया है वही केंद्र के, वही केंद्र के हम चेतावनी दिया है ते पहाड़ पर बैठल है वही केंद्र के ते हमरा दिले बात तरह नहीं अलै। यदि एमसीसी पास होय है तो अंग भंग कर देबै, अंग भंग कर देबै, अंग भंग। मगर हम केकला अंग भंग करबै से हम नहीं कहब, अंग भंग कर देबै मगर हम केकला अंग भंग करबै हम नहीं कहब, हम थापे नहीं कहब, थापे का अनाल बना देबै, मुँह कान हम फोल सकै छी, हम सब कुछ कर देबै मगर केकरा करबै पता नहीं चलत। ताहि दुआरे एमसीसी पास के हाल सबके हम क्लियर कहता है कि अबे वाला समय में तोलाइयो कहै है तो हमला दले बात कलाउ नेताजी कंगा हमला दले बात कलाउ हम दोस्ता कलाउ आ तले तले केलकै तो याद राखब जनता समुदाय अबे वाला थमै में फेल कहै छी हम अंग भंग कर देब फेल अंग भंग हम कर देब मगर कहब नहीं हम केकरा अंग भंग करब तो जनता समुदाय तो काल हमला भैंसी तलबे जाय के है हम विदा लेबे चाहै छी। हाँ ताहि के बाद हम पुनः कुत्ती काटि कऽ अगल सवाल होबे कलत भैंसी के थानी लगा कऽ पुनः उपस्थित हैब संपूर्ण गोटे के बाय बाय धन्यवाद। हाँ तो अपने सबके बीच में ईमानदार आ झुझारू नेता जे हमर सबके बहुत दिन से मित्रता अछि, हम सब सब दिन से सबके कहे चाहे छियै केंद्र सरकार के, हमर दोस्त कहला झुझारू नेता केंद्र सरकार के पहाड़ पर बैठे वाला आदमी के नीचा उतार के गांव में लाबै घसटबै। ए अमेरिका के शासन नहीं चलतो, नहीं चलतो, नहीं चलतो, हमरा गोरे वार्ता करे पड़तो। की कहियो बाबू, 2 साल से कोरोना बड़ परेशान केने, कहै छलै विदेश जायब, कहाँ भेलै विदेश गेला कोरोना कारण से घरे ही बैठल कहाँ कथू कर पबै छी। विदेश पूरा न सकलो ये 2 महीना गाड़ी न कहो विदेश उड़ा जाय छियै, पूरा लागी तो 5 साल से उड़ा करे है। हम तो जनकपुर से 2 बार उड़ा दिल काठमांडू, लेकिन फिर घूर के घरे चलि अबी, कहाँ वैसे ऊपर गाड़ी उड़ी बाबू। जकरा उड़े के रहे ने से एके बाजी में उड़ जाए, ओकरा जनकपुर से उड़ा आ कतौ से उड़ा उड़े वाला नहीं। जब तक पूरे घर घरारी नहीं बिके तो तब तक विदेश जाए वाला नहीं। एनाहिते नतगिरी किक्किर जकाँ घूमैत रहतो बुझली कि ना। ओकर बात सुनैत सुनैत हमरा माथा अगड़ गेल। की कहियो बाबू, हम बड़ परेशान छी कोरोना लगा। हां ई सब परेशान है, कहिया ठीक होते कहिया विदेश हो। हां भगले खिखिर के कतौ नहीं बिल्ली में नंगनी होती से। लगाओ ती ती बुझ गेलो की तोरा ठंका लगे दे तू ले ले थोड़ा ला ला ले पति ला ले तो बात नहीं बात ये दोस्त ले उधर ये एमसीडी के बारे में देख ठंका तो होता नहीं, हम तो एमसीडी के बारे में बालता कर ले ये चक्कर हमरा सब चीज बुझा। अब इनका कथी न घुमा के गेला कथी कहे कथी हम सीखे घंटी न जुड़ा का जे हमरा ई बात है पूछते कथी पूछ। देखिन बाबू तेहन कोनो अथी नहीं थे, क्लियर बात थी बाबू कि हम थी थी के लोग हमू कंफर्म थी, हमर दो तो कंफर्म है, हम तो क्लियर कर जालिए हम थी नहीं ताई आ धले तो अंग भंग कर देब मगर केकरा कहलबै थे हम नहीं अभी खुलासा के लिए हमर दो तो कहे खून कर देब तो बुझियो एम थी थी आके पाथो भऽ जाइए तो की तो अंग भंग हैत आ की तो खून भऽ जायत। अंग भंग कर दे आ खून कर दे एकरा इनका सबके आर दोसर काम है कि नहीं, ककरो अंग भंगा खून ही केला करथिन आय इनका सबके या लागल है आइए हम से से कर आ करे वाला करबे करते ने की करते नहीं करते सब वो सब सोचते कि इनका सबके ऐसे कोन टेंशन है, कमाए दमाए में ध्यान नहीं हम चीज पेन चीज पन्ना पन्ना खून कर या ताल मने फिर बाबू एना नहीं कहथिन जमे हमरा पूछबे नहीं केलक पूछबे नहीं केलक ओला हम क्लियर पूछ लेन क्या तो एकटा बात क्लियर है हम तो हम अंग भंग करबे करबे हमल दो छल खून कर दे कर देते अपनो आदमी आगे पल सकैया दोसरा आदमी पल सकैया पल सकैया तो दुआरे कल तो कलबे कलबे हम एनी खूने कलते तो काल्हि भने फेर ई नहीं कहथिन कि अपने आदमी के भाला किला भोग दिन अपना के पत्थर किला अपना के गदिन ते बात पथारी कंप्लेन नहीं आवक है ओहि दुआरे हम तालन के बाबू से उपैठे के पूछली क्लियर बा कह दे कौन कह दे अपने आदमी के कह दे कहिया देत हां बाबू तमक दिन कहिया देबे भंग कर दे कहिया देबे कह देथिन हमरा हो सब नहीं पूछी अपने आदमी के कह देबे बाबू कह देथिन कहिया देबे तो आज क्लियर कथी करै छै ये खून खराब सुनाबै छै बाबू के कोन कोन डसी लागो कथी कथी बाबू मुंह में कोन लागल हो। हां तो जरा अपने घर में खून वाले तो थोड़ा बुझ ले खून खा कथी हम आइयो खून कर लेके आइयो आइयो खून कर लेके हम हम दोस्त खाना खा खा ले था बात ने दोस्त खाना खा खा ले मल दो। हां हम खैलिए दोस्त। हां अब कंका मंका के बात त न कहब, कनका खाता बेसी खाओ खेत के हां के है कुत्ता खिया दे अहाँ के खिया मुंह उठा के चल अबैया ना दुनू गोरा अपने में एकरो लके अबैया कोढ़ी बाने तन घर त घिना कायल हब जत घिना तन कोढ़ी बाबा खसा कमाने के बदल खुश कर देलु है एमसी से सीसी करे छै खून करा के करे छै। दोस्त केना कहलब दोस्त लहब की तलब? दोस्त कहलियो अभी देश के न अपना सबके संकट अवस्था है दोस्त। हां बाहर न जा सकै छी न तो मारल जाए। ए एक दान मत बोल दे लही पलते दोस्त मिलबै छी हम। हां थान लो मिलबै छी कथि रही पड़तै जेहने जे दुनु मुंह ठका छै तेहने चुपचाप चल जाओ जरूरी नहीं है ना रहना है। पुरनका बात के माथा पर धक पुरनका बात कथि पुरनका तो नहीं बात कोनो बात नहीं है। पुरनका बात नहीं रह दे तो नहीं रह दे। पुरनका बात के माथा पर धक कोना अथि नहीं कर भाग जा यहां से मुंह उठा के चल जाओ देख छिया कथि का धर्मशाला है। ना ना दोस्ती नहीं ठीक है घल उठा के हम थोड़ी लगो थोड़ा जेहने मन तेहने चल जाओ। ए हम घल उठा के लगो गोबल के लगो नहीं वाला ना गोबल नहीं लगो माथा गलम चले तो भाई ठीक है गोल लवका गोल लगलिए जेहने आयल छी दुनू गोरा चुपचाप इज्जत से तो फिर देख लू हम तो इज्जत इज्जत बत वही लाए लुकल थी बुझली ने। काल बन तोले बाप के कहतो कि फन्ना के दमा के ताल जुदा लोग मार दे हैं। काल बने लोग कहते कि फन्ना के दमा के गधा बना के मार लगे। काल बने कहते कि फन्ना के दमा के गली गली घितियो के नहीं तो काल काल बन तोले बाप के इज्जत खातिर लई छी दोस्त ओते नहीं कल पल दे दोस्त दोस्त तोली यहाँ के होते मरा बीत गेल ये अपन घर है कनी मनी तलाव उतली होइत लई बुझली गप तब ने ताल को बादी माया पिले में बुझली ने। हां त के ई दारो गायल बात नहीं तो मन आने अबे अरे लहबे ने दे धायल के दोस्त पूरा थमे गिला के ताके लाइफ में कुछ ने कुछ एक दू थिपा हेतै तो दोस्त कहै छी दोस्ती नहीं कानून my समान होई my समान है बाउ समान है छोड़ दियो उ अलग बात है मगर अहाँ के लहबे ने दे दाइत के त व्यवस्था हेतै बुझलियै। आराम से लौ बुझलियै गोला दौ लमन तमन में लौ बुझलियै तो बाली बुझलियै ने लमन तमन में।